ई सब पत्ता उरी चलि अबियै कि जाने गेलियै ई मुँह झौसा केहन हवा चलै है चैत महीना में। आय दुनिया भर के पत्ता यौरी गंदा यौरी हमरे घर के अगाड़िया के टलिया जाय है। बजर खसुआ हवा बतास कहीं का तो ई सास कुत्ता सबके ई बरन झट्टा सबके हमरे घर देखल है। ई पत्ता यौरी लेके आबै है कत कत जंगल यौरी से की जाना गेलिए। हमर मुंड खराब कऽ दे है। कते साफ करिए, साफ करते करते हमर डाँर एक भऽ गेलै। तो कते करसी बन जमा लै है, दै छियै खाय लागी तऽ खैबे नहि करी, पूरा के गदोस में धऽ दे। गर्मी मौसम है, जाड़ मौसम रहै छलैया तऽ दै छलै एते एते ओछरा बिछरा, आ अखनी गर्मियोमे लऽ कऽ धऽ दै है पूरा के पोरा सबके नाश कऽ कऽ धऽ दै। देखते तऽ करसी अखनी की करबै, कुछ न फुराइ, जतऽ ततऽ टलियाबऽ पड़तै। एहन हवा बसात हम कहियो नहि देखने। भैया हाँ एगो गप पुछलहुँ। हाँ कथी? आइ जे हम अबै छलियै हाँ खेत से, एगो बुढ़वा बजै छलै कथी कथी न्यूज में हम कहा सुनलियै आगि लगी चले, ओहि एकठाम जे आगि लगलकै ने एगो घरे जरि गेलै। रे बा कोन ढंग के बौका छै तो हैं? वो तऽ अखनी मौसम है, हवा बसात है तऽ आगि लगै, आगि लगी के एहने एहने समय में डर हुए। देखै छियै करसी सबके ढेरी कऽ देलियै गदोस के, हम घूरा करै छियै भन्ने नहि कर छौ अपना घूरा। हाँ केना के आगि लागि गेलै? पिंगला के दुकान नहीं छलै? हाँ उ पिंगला के दुकान में ऑटोमेटिक आगि लागि गेलै। या ऑटोमेटिक कतौ लग है केना? सिगरेट पी के काने छोड़ देलकै ओनाहिते। वाले अखनी तऽ फौसरी फोड़ि भोकन्नर होइ, ओकरा दिमाग नहि छलैया जे सिगरेट बीड़ी पीबै है से पी कऽ भुता देतै तऽ नहि होतै। आब के पीलकै के फेंक देलकै से आब की जाने। दुर्जो हमरा तऽ ओहि सब ला बड़े टेंशन भाई रे। अरे जते खर पतार माल जाल रखने छी, गाँव घर में लोग एहन मौसम में नहीं बच कर रहते तो होता है। एक कान बिया बार दोसरो के घर के लुती उड़ के पड़ जाए हैं तो सम्हर के कतौ देखिए साँझ परात डोल लऽ कऽ ठाढ़ रहिए। अखनी अपना के तक पानी रखने जहाँ कतौ आगि सुनगले जे पानी छिड़क देबै। ये ओहन काज कैला करब ग? ये तऽ अखनी हम देबे नहि करब, या देबो करबै तऽ हवा शांत होतै तब। हम जाइ छियै खाना खाइ लए। हाँ जो जो कर देने छियौ छिपा हो कोठी पर राखल जो लऽ ले। ओ नहि बेजाय, आब की करै छियै एकरा पूरा जरा दै छियै, नहि तऽ फेनु हमरा घर में घुसि जेतै सरदुआ ई पत्ता यौरी। देखी तऽ ई सरदुआ हवा बतास यमरे यमरे मुँह अबै छै रे। तोरा घर में बास नहीं हो हवा बतास कहीं का। अब जरा देलियै, अब कोनो पत्ता उड़िया तो यही में झोंकि देबै। जर हाँ जर देखै छियै कते पत्ता अबै है, जते पत्ता अबै तऽ यही में झोंकि देबै। तो मार मार। अरे पीपी पीपी कथी है? सुन हम जाइ छियौ घास लाबला। हाँ हाँ तो एना कर तो घरे नहि रहिए, हाँ घास लऽ कऽ तुरन्ते आबि जाइ छी। जल्दी अबिह। हाँ रह जाइ छियै, चिंता कैला करै छै। पानी लऽ के अबह। हाँ गदैया रे पीपी अरे के है घूरा तोरा पजार ने रौ सौंसे है धुएं धुकुर भेल है रौ। कतऽ की जाने गेलियै सौंसे है के है यहाँ देखी तऽ अखनी एहन बिहार में केना याग ताग बस बारि देलकै या। कतऽ सौंसे खदरा धुकुर के गदे गए रे पीपी रे पानी लऽ कऽ पानी लऽ कऽ देखी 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 केना करकै या। एकरा दिमाग है कि कथी है एना कऽ समझा दै छै भाई भोमरी आउ क्या जे नहि होतै लड़ा दौड़ कला दौड़ कला सबटा जुबानी है बड़का धन वाली है, धन वाली है सबसे भेल है। तोरा दिमाग चढ़ गेल। हां कथी चढ़ जेतै? ओते मुश्किल से हम धधरा कइने छलियै। दिमाग नाम के चीज नै है तो। हां कथी भेल हुआ? आय ओते मुश्किल से हम धधरा कइने छलियै। रे धधरा के पजरा तोड़ देबो बुझलही कि ना? हैं दिमाग नाम के छूत ना हो तोरा। भोय भोमरी कही के ओना के कहे हवा बसात सौंसे बहै है, ओहिमे एक बार के कथी छलवा घर ने त तोरा घर में आग बार हम अपन नमरी में कहने छी हम अपन जमीन में कहने छी गए एहि महीना में जे कहबी ने तोहर नमरी आ पमरी तू अपना घर में जे होतौ से घर में कर। हां तो घरे है ना यत तक हमर जमीन है ना हमर जे सौंसे जरना सब राखल है हमर जे खर पतार राखल है जर जत त के तोहर बाप भाई देत हमरा गए जे से कहबो त तोरा दिमाग हो के कथी है अखने पुलिस बा के कहबो त जीव पकड़ के घींच ले हमर जीव चीर के तोहर जीव चीर त हम आ के बुझल बुझाता देखै छियै के हमरा कथी करैया कथी होया खौकी आउ के बड़ घूरा कर के शौक त ले ले ना दिमाग नहीं हो ऐ बेसी हाथ ने चलो से कहि हाथ कथी तू अपन तो घूरा कर वाला के हम अपन घर में तू घूरा मुझाबे वाला के तो भोर साँझ में घूरा कर ना भोर साँझ कर दुपहरिया में आ आगि लगे है गांव गांव से कतहु दिमाग चढ़ गया गांव गांव आगि लगे गांव गांव तोरे एहन चोरपन के बदल से लोग के आगि लगे है ना दिमाग खराब नहीं करी कह देलिए मुंह समार के नहीं त थोड़ देबो हमरा हमरा तोरा कहै त चोकन थोड़ के देख ना अखने पुलिस में चलि जेबै त देखले जिजिर लागि जेतौ हाथ पैर ने बुझले तोरे यहाँ लोग के रोड पर आगि पजारी है तो कैला बारबी कैला नहीं बारबो रे तो तोहर घर होते के मतलब तू सबके दुनिया के तू उड़ा देबी हम कखन उड़ैली रे देखबी तू कथी तू देखै कथी देखै हे अखनी हम ठोठरी पकड़ के तू महिला तो कथी महिला लोहन झगड़ लगौनी देखू त बहिन हम जे अपन घर अंगना के सामने घूरा कइने छी त ई कैला के छाती फटै है आय एहन हवा बिहार में आदमी घूरा बारतै वेह कहियौ देखियौ ओते बड़का घूरा है पजारि देने भोर के एकरा में अपने बैठ के ने एकरा जरबा चाहिए एहन हवा बरसात में कोई एहन आगि नहीं करे हमरा नहरा में एहन भेल छलै एकटा लुत्ती से पूरा टोल में आगि लागि बुझलाई दिमाग कत गेल हो अखनी हवा हुरी के समय है लोग आगि बारै है त डोल में पानि लऽ के अपने बैठल जरा के मिझा देला कि ओहिना जे है से छोड़ि देतै हमर पूरा लुत्ती उड़ि जाय पूरा घर सब में आगि लागि जेतै लागि जाय है यार हां लुत्ती से हम रेडियो से सुनलियै रेडियो में कहलकै जे बलू अखन के समय में जे दिन खनका नहीं घूरा घूरा बारा देखो त हवा सौंसे बहै है एकदम से बिहार में ई केना घूर केलकै या भकली त कथी करियै कथी सारा दुआ जोंडा हवा पता सब हमरे घर में पता यौरी लेने आबै है तो तोरा दिमाग में कथी हो जखन देखै छी टोल पड़ोस ने रेडियो ने सुनै छै टीवी ने देखै छै गांव के गांव सुधा भ जाइ है टीवी में सीरियल देखैत रहै छी आ न्यूज नहीं देखै छी न्यूज नहीं देखै छी बढ़िया से मिझ कहू त बौआ अखने घास ले निकलल छलियै अखनी हम घास नहीं बुझल छलै भैया सब आगि लागि जेतै भैया अपना कोठा के घर बना ले ने तकरा बुझा रात के माइट के घर तकरे घर किया जरा हे बेसी नहीं बाज बारन झगड़ा करू झगड़ा पानी से झाट देबो ये अपना बहनी उठा के धर रे अपना साई के झटिए हैं हमर भाई तोरा आगि लऽ के पटपटा देलकौ अरे हम तो ओहने बाजै छलियै ओहने बाजै आब एना नहीं आगि आब हम नहीं आगि बारबै तोही सिखा दही जे एहन के चैत बैसाख के समय रहै पूरा एकदम निचट गेल वही ने एगो सलाई खरड़तै त पूरा टोल ने नहीं आगि लगतै पत्ता सब में आगि लागि सुनही ओकरा से एगो के छलुआ रे सिगरेट पी के कहाने फेकलकै त वही से सुलगैते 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 आगि लागलै पूरा दोकाने ढहि गेल आ पिंगलो के दोकान जरि गेलै my गेल चल खोसनिया चल एहन गलती आब दोबारा नहीं करब इएह दिन से ओना जे कैले त हमरा से पूछि के हमर माल जाल रहैया हमरा घर है पड़ोसिया के घर है आ कोकरी उड़ उड़ के पड़े है बिहार में कतौ से कतौ टोल सुधा केहन हवा बहे आब नहीं एहन गलती कर आ अपना सबके कहि दै छी सब गोरा के एहन समय में पूरा नीमन से यदि घूरा तूरा बारहे पड़ै तऽ ओतऽ बैठ कऽ चूल्हियो सवेरे सकाले भनसा भात कऽ के आँच मिझा देबै आ घूरा पजारबै तऽ ओकरा डोलमे पानि लऽ कऽ एगो कटकी लऽ के सब जरि जेतै तऽ लारि चारि कऽ भुता कऽ तब कतौ जाय आ नहीं तऽ एक कान से बिया बन पूरा दुनिया सुड्डा भऽ जेतै अहाँके किरदानीसँ। हँ ई सारा दुआ बड़ नीक बजै है न्यूजमे सुनलियै। हँ तऽ सब गोराके कहै छियै जब वीडियो नीक लागल तऽ एकरा बेसीसँ बेसी शेयर करबै जे जनचेतना पूरा दुनियामे फैलतै। आ लाइक करबै वीडियो के, कमेंट करबै, गई तू कहि ना शेयर करब, सब्सक्राइब करब। हाँ वो गंढा टुनकी वाला भाई गेलै आ बेल घंटी के दबेनाइ नहि बिसरबै। हाँ आ आगि नहि बारब एहन हवा बतास में। हां हमरा हाँ, जकाँ समाधान का समाधान शराब सलाई लाइटर एहन एहन चीज सब नुका के राख, मटिया तेल के कहे धिया पुता सब नहीं देखे जे कते खुरलुच्ची भ जाय है, ओइ ला बच्चा जाइ छै दराज में राख। हाँ, जो राख दही गा त गोर लगै छी, प्रणाम करै छी।